म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग से। रवि दिन नेपाल में थप 158 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 6604 पीसीआर परीक्षण आ 2314 एंटीजन परीक्षण के क्रम में 158 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे कुल संक्रमित के संख्या 8,20,878 पहुंचल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देने अछि। कुल 342 गोटे संक्रमित नीक भऽ कऽ देश भरि नीक भेल सबके संख्या 8,02,389 पहुंचल अछि। संक्रमित मध्य 6966 गोटे सक्रिय संक्रमित रहल मंत्रालय जानकारी देने अछि। कोरोना के कारण 2 गोटे संक्रमित के बीतल 24 घंटा में मृत्यु भेल अछि तऽ अखन धरि कोरोना संक्रमण से मृत्यु भेल सबके संख्या 11,523 पहुंचल अछि। अखन 98 गोटे क्वारेंटाइन में आ 171 गोटे आईसीयू में तहिना 33 गोटे वेंटिलेटर में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रदेश 2 सरकार असहाय विपन्न वर्ग अशक्त तथा गंभीर प्रकृति के रोगी के सहायता करे लेल स्थापना केने मुख्यमंत्री कोष से प्रदेश प्रमुख के पत्नी के पैसा देने अछि। सरकार आर्थिक सहायता उपलब्ध कराबऽ संबंधी निर्देशिका 2076 के व्यवस्था करैत मंत्रिपरिषद के बैसार से निर्णय करैत प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र के पत्नी उषा मिश्र के 5 लाख रुपया देल गेल अछि। स्वास्थ्य इलाज के लेल कहि कऽ हुनका ई रकम देल गेल स्रोत जानकारी देलनि। प्रदेश प्रमुख के अतेक सेवा सुविधा अछैतो में अपन पत्नी द्वारा निवेदन देने कार्यविधि में देव नहीं मिल आर्थिक सहायता लेने छनि। संयो वास्तविक विपन्न सहायता के लेल निवेदन देने छनि, मुदा सरकार ओहि प्रति 1% चाँखि नहीं देने स्रोत के कहब अछि। कार्यविधि में 25,000 से 3 लाख रुपया धरि मात्रे आर्थिक सहायता प्रदान कर सकबाक उल्लेख कयल गेल अछि। प्रदेश भीतर के असहाय विपन्न वर्ग अशक्त तथा गंभीर प्रकृति के रोग लागल व्यक्ति के नीच के जीवन यापन वा दवाई इलाज के लेल प्रदेश सरकार सहयोग स्वरूप आर्थिक सहायता प्रदान कर सकैत अछि। कार्यविधि में कहल गेल अनुसार असहाय व्यक्ति के प्रति व्यक्ति 25,000 रुपया से 1 लाख धरि, विपन्न वर्ग के व्यक्ति 25,000 रुपया से 50,000 रुपया धरि, तहिना अशक्त व्यक्ति के 50,000 से लऽ कऽ 2 लाख रुपया धरि, तहिना गंभीर प्रकृति के रोग रहल व्यक्ति के बेसी से बेसी 3 लाख रुपया धरि प्रदान करऽ व्यवस्था रहल अछि। एहिसँ पहिने सेहो प्रदेश सरकार कार्यविधि के व्यवस्था करैत पूर्व मंत्री, प्रदेश सभा सदस्य तथा नेता निकटस्थ व्यक्ति सबके पैसा देने बाद खूब आलोचित भेल छलनि। सर्लाही में 2 गोटे बेटा बेटी संगे माय अपने आत्महत्या केलक अछि। जिला के बरहदवा नगरपालिका वार्ड नंबर 1 शिव हजारी के 26 वर्षक पत्नी कविता हजारी, 6 वर्षक बेटी सलोनी कुमारी आ 4 वर्षक बेटा स्वागत घर में मृत भेटल अछि। आइ भिनसर अपने घर में माय आ दुनू बच्चा के लाश भेटल इलाका प्रहरी कार्यालय बरहदवा के डीएसपी उमाशंकर यादव जानकारी देने छनि। बीतल साँझ विदेश में रहल श्रीमान शिव संग फोन में विवाद भेल छल। कविता आ शिव प्रेम विवाह केने छलनि। वडा अध्यक्ष रत्न बहादुर गिरी के अनुसार राति के समय कविता सेवई के खीर बना कऽ बेटा बेटी के खुएने छलनि। माय कविता फांसी लागल अवस्था में आ बेटा बेटी बिछान पर मृत अवस्था में भेटल अछि। आइ भिनसर कविता नहीं उठलाक बाद घर पड़ोसिया सब खोजी केने छल। कविता के श्रीमान शिव हजारी वैदेशिक रोजगारी के सिलसिला में अखन मलेशिया में रहल छनि तऽ शटर भीतर 3 गोटे मृत भेटल बरहदवा के मेयर देवानंद महतो जानकारी देने छनि। घटना स्थल के मुचुल्का कऽ कऽ 3 गोटे के लाश पोस्टमार्टम के लेल अस्पताल लऽ जाओल गेल अछि तऽ माई दुनू बेटा बेटी के विष खुआ कऽ अपनो आत्महत्या केने होबऽ सकबाक प्रहरी आशंका केलक अछि। घटना संबंध में थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देलनि। वीरगंज में वायु प्रदूषण मापन शुरू कयल गेल अछि। अमेरिकी सरकार अनुदान में देने ब्लू स्काई डिवाइस मार्फत वीरगंज में पहिल बेर प्रदूषण मापन शुरू कयल गेल अछि। वीरगंज महानगरपालिका 31 स्थित सोलखपुर में जड़ान कयल गेल ई डिवाइस मार्फत प्रदूषण मापन शुरू कयल गेल जानकारी देने अछि। डिवाइस ओतऽ के प्रदूषण के मात्रे यकीन करत। महानगरपालिका के वातावरण तथा विपद व्यवस्थापन महाशाखा के प्रमुख इंजीनियर सुनील कुमार कर्ण के अनुसार त्रिभुवन विश्वविद्यालय के वातावरण विभाग संग समन्वय क ओ उपकरण जड़ान कयल गेल जानकारी देने छनि। देश के सबसँ बड़का परसा बारा औद्योगिक कॉरिडोर के बड़का हिस्सा ओगोटने अछि। ओतऽ के अधिक उद्योग सँ औद्योगिक प्रदूषण नियंत्रण के लेल कदम नहि चालल गेला के कारण प्रदूषण बढ़ि रहल जन उपराग लंबा समय सँ सेहो आबि रहल अछि। महानगर मे जनघनत्व उच्च अछि। सवारी साधन सेहो व्यास संख्या मे देखल गेल अछि। कॉरिडोर भ क बहि रहल सिरसिरिया नदी मे उद्योग सँ निकलऽ वाला प्रदूषित पानि, रासायनिक पदार्थ, खरानी आदि वस्तु प्रशोधन नहि कयल गेल अछि तऽ एहिसँ पहिने सिरसिया मे समेत अत्यधिक प्रदूषण बढ़ऽ लागल अछि। शाखा एहिसँ पहिने महानगर क्षेत्र मे रहल उद्योग के प्रदूषण के मापन करबाक गृह कार्य शुरू कऽ चुकल जानकारी देलनि तऽ एहिके लेल महानगर क्षेत्र मे रहल उद्योग के लागत संकलन कार्य संपन्न कऽ चुकल इंजीनियर कर्ण के कहब रहल अछि। प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा के राजीनामा मांग करैत आंदोलनरत नेपाल बार एसोसिएशन रवि दिन सेहो प्रदर्शन केने अछि। कारी बैनर सहित कानून व्यवसायी सब सर्वोच्च अदालत परिसर में रवि दिन प्रदर्शन विरोध प्रदर्शन केलक अछि। प्रदर्शन कार्यक्रम में अपन बात रखने सर्वोच्च बार के अध्यक्ष पूर्णमान साह के आंदोलन के उद्देश्य प्राप्त नहि भेल धरि आंदोलन जारी राखत जिकिर केलथि। ओ अपना सबके आंदोलन उत्कर्ष में ल जाय बाकी रहला से आंदोलन मत्थर भेल एहन किछु नहि सोचत चेतावनी देने छनि। प्रधान न्यायाधीश जबरा व्यवहारिक रूप में सर्वोच्च के प्रधान न्यायाधीश पद में नहि रहला से आब ओ इजलास सेहो तोक नहि पायत, तहिना ओ तोकने बेंच में कोई गोटे बहस नहि करता अध्यक्ष साक्य के कहब रहल अछि। ओ प्रधान न्यायाधीश जबरा की उपस्थिति में न्याय परिषद, न्याय सेवा आयोग आ संवैधानिक परिषद के बैसार सेहो नहि बैसला से प्रधान न्यायाधीश राजीनामा नहि दे सर्वोच्च अदालत आ जनता के मुद्दा के अस्त व्यस्त बनाब काज कयने आरोप लगौलनि। गर्न चाहन्छु भनेदेखि चाहिँ हामी हाम्रो जित व्यावहारिक रूपमा हाम्रो उद्देश्य हासिल भइसकेको छ। कानुनी रूपमा र कागजी रूपमा मात्रै बाँकी रहेको हुनाले त्यो पनि चाँडै नै आउनेछ भन्ने हामी विश्वस्त छौँ र त्यो नआएसम्म हाम्रो कार्यक्रम कुनै न कुनै रूपबाट जारी नै रहन्छ भन्ने म अनुरोध गर्न चाहन्छु। र अब बुधबारको दिन गोला प्रथा सुरु हुँदैछ। गोला प्रथाको सुरुवातको दिनमा प्रधान न्यायाधीशले यदि सर्वोच्च अदालत प्रवेश गर्छ र न्याय सम्पादनको लागि ऊ गोला तान्छ र बेन्चमा बस्छ भने यो आन्दोलनले एउटा नयाँ मोड, नयाँ गति लिन्छ। अहिना अध्यक्ष साक्य राजनीतिक दल सब सांसद महाभियोग लगा कऽ हटाब संभावना भेलाक बाद मात्रे विरोध कार्यक्रम अंत्य कर कहलो पर ओ संभावना नहि देखल गेल तऽ अपना सब विरोध प्रदर्शन जारी राखत जानकारी देलनि। प्रधान न्यायाधीश के राजीनामा मांग करैत कानून व्यवसायी सब बीतल कार्तिक 14 गते से निरंतर रूप में प्रदर्शन करैत आबि रहल छनि। नेकपा माओवादी केंद्र महोत्तरी के 122 टा वार्ड में सर्वसम्मत रूप में नेतृत्व चयन कयल गेल अछि। नेकपा माओवादी केंद्र महोत्तरी के इंचार्ज राजू खड़का के अनुसार जिला के 138 वार्ड मध्य 122 टा वार्ड में नेतृत्व चयन भ चुकल आ बाकी 16 वार्ड में अधिवेशन कर अखन समय अछि। तहिना एक पालिका में समेत सर्वसम्मत रूप में नेतृत्व चयन भेल अछि। खड़का के अनुसार अधिवेशन कर बाकी रहल वार्ड सबके पार्टी सदस्यता विवाद टुंगो लागने बाद रवि दिन धरि अधिवेशन खत्म कर जेहन काज चलि रहल अछि। मनरा सिसवा नगरपालिका 10 के 10 वार्ड में अधिवेशन संपन्न भेलाक बाद नगर अधिवेशन सफलतापूर्वक संपन्न भेल माओवादी केंद्र के नेता तुलसी ढुंगाना जानकारी देलनि। अन्य पालिका में नगर अधिवेशन के अखन तैयारी भ रहल अछि। नेपाली कांग्रेस के केंद्रीय निर्वाचन समिति के संयोजक महादेव प्रसाद यादव देने राजीनामा स्वीकृत भेल अछि। कांग्रेस सभापति शेर बहादुर देउवा रवि दिन यादव के राजीनामा स्वीकृत केलनि तऽ डडेलधुरा के अधिवेशन संदर्भ में दबाव एलाक बाद यादव राजीनामा देने छलनि। डडेलधुरा में निवर्तमान जिला सभापति कर्ण मल्ल समूह के बहिष्कार के बीच जिला अधिवेशन संपन्न भेल अछि। मल्ल समूह उक्त अधिवेशन मान्य नहि होबऽ कहि कऽ पुनः अधिवेशन कराबऽ दबाव देल गेल छल। अगहन 1 गते से पार्टी केंद्रीय कार्यालय सनेपा में रिले अनशन शुरू केने मल्ल समूह किछु दिन पहिने यादव के ऊपर भौतिक आक्रमण के धमकी देने छलनि। मल्ल समूह के धमकी के बाद यादव संयोजक से राजीनामा बुझा कऽ पार्टी कार्यालय जेनाइ छोड़ने छनि। यादव काज में घुरऽ नहि मनलाक बाद सभापति देउवा हुनकर राजीनामा स्वीकृत कऽ कऽ निर्वाचन समिति के वरिष्ठ सदस्य गोपाल कृष्ण घिमिरे के संयोजकत्व तोकने छनि। आब घिमिरे नेतृत्व के समिति में सीताराम केसी, एकराज पोखरेल, तेज बहादुर रावल सदस्य रहल छनि। समिति के सदस्य सचिव में केशव रिजाल आ जगन्नाथ श्रेष्ठ सेहो देखल गेल छनि। कांग्रेस के आगामी अगहन 24 से लऽ कऽ 26 गते धरि 14 महाधिवेशन रहल अछि तऽ जिला अधिवेशन अंतिम चरण में पहुंचलाक बाद अगहन 26 आ 27 गते प्रदेश अधिवेशन कयल जायत। मठियानी नगरपालिका के मेयर हरिमंडल नगर में बसोबास केनिहार लक्षित वर्ग मुसहर, डोम आ हलखोर समुदाय के जनता के गैस चूल्हा वितरण केने छनि। मठियानी नगरपालिका के नगर प्रमुख मंडल राम मावी मठियानी में आयोजित एक कार्यक्रम के बीच नगरपालिका के वार्ड नंबर 4, 6, 7 आ 9 मझौरा सिमरदही मठियानी में बसोबास केनिहार 133 घर परिवार के सिलेंडर सहित के गैस चूल्हा सेट वितरण केने छनि। गैस आ चूल्हा वितरण समारोह के संबोधन करैत प्रमुख मंडल अपन व्याह नगरपालिका के धुआं मुक्त नगरपालिका बनाबऽ लेल गैस आ चूल्हा वितरण केने जानकारी देलनि। कार्यक्रम में नगरपालिका के उप प्रमुख शिवो देवी साह, वडा नंबर 2, 4, 6, 7 आ 8 के वडा के वडा अध्यक्ष सब, नेपाल उद्योग वाणिज्य संघ के केंद्रीय सदस्य विजय शाह, राजनीतिक कर्मी सब उमाशंकर शाह, नागेंद्र लाल कर्ण, चंदेश्वर शाह लगायत के वक्ता सब गैस सिलेंडर आ गैस चूल्हा सेट वितरण करैत लक्षित वर्ग लाभान्वित होबऽ जिकिर केलनि। कार्यक्रम में गैस आ चूल्हा सेट पेलाक बाद लक्षित वर्ग सब खुशी भेल छथि। जाजरकोट में आइ भिनसर भेल बस दुर्घटना में 5 गोटे के पहचान खुलल अछि। बाके के नेपालगंज से जाजरकोट होइत रुकुम राडी बाजार जा रहल ना 6 ख 2757 नंबर के बस बीतल रात करीब 2:30 बजे दिस जाजरकोट के भेड़ी नगरपालिका 13 कुदुमा में दुर्घटना भेल छल। मृत्यु भेल में रुकुम पश्चिम के 8 बिस्कोट नगरपालिका 4 के 24 वर्षक संध्या मल्ल शाही आ हुनकर 4 वर्षक बेटी दिव्या शाही, जाजरकोट के नलगार नगरपालिका 3 करुआ के 25 वर्षक शेर बहादुर परियार, कुसे गाउँपालिका 9 के 18 वर्षक अनिला नेपाली आ सप्तरी के 40 वर्षक गंगाराम यादव के मृत्यु भेल जाजरकोट प्रहरी जानकारी देलक अछि। यादव जाजरकोट के दीपेंद्र आधारभूत विद्यालय में कार्यरत कर्मचारी छलनि। दुर्घटना में 25 गोटे से अधिक बेसी घायल भेल छनि तऽ हुनका सबके जिला अस्पताल जाजरकोट में इलाज भऽ रहल अछि। घायल मध्य 3 गोटे के अवस्था गंभीर रहल प्रहरी जानकारी देलनि। हुनका सबके थप इलाजक लेल हेलीकॉप्टर से नेपालगंज पठाबऽ अखन तैयारी भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय जाजरकोट के प्रमुख डीएसपी मधु कुमार थापा जानकारी देलनि। घटनास्थल जाजरकोट सदर मुकाम से करीब 11 किलोमीटर पश्चिम में पड़ैत अछि। बस सड़क से करीब 200 मीटर नीचा खसल तऽ बस दुर्घटना के कारण एखनो खुजऽ नहि सकल अछि। चालक प्रहरी नियंत्रण में रहल अनुसंधान जारी रहल जिला प्रहरी कार्यालय जाजरकोट जानकारी देलक अछि। नेकपा माओवादी केंद्र के रौतहट में 12 स्थानीय तह में पालिका स्तरीय अधिवेशन संपन्न भेल अछि। जिला में रहल 18 मध्य 12 स्थानीय तह में अधिवेशन संपन्न कयल गेल अछि। बाकी रहल 6टा स्थानीय तह में सहमति होब नहि सकला से दोसर सूचना नहि आयल धरि के लेल अधिवेशन स्थगित कयल गेल माओवादी जिला संयोजक देवेंद्र पटेल जानकारी देने छनि। करीब 6 महीना धरि स्थगित रहल सवारी चालक अनुमति पत्र छपाई कार्य शुरू होबऽ लागल अछि। फ्रांस के सेल्फ कंपनी समझौता के अनुसार 14 लाख प्रति कार्ड उपलब्ध करेलाक बाद छपाई कार्य शुरू होबऽ लागल अछि। यातायात व्यवस्था विभाग कार्ड अभाव भेलाक बाद अति आवश्यक सवारी चालक अनुमति पत्र मात्रै छपैत आयल अछि। विभाग 14 लाख प्रति कार्ड एलाक बाद छपाई कार्य तीव्र बनौने जानकारी देलनि। विभाग के महानिर्देशक नमराज घिमिरे कहलनि, कार्ड आबि चुकल अछि, छपाई के नमूना परीक्षण आब कयल जायत। दोसर हफ्ता से छपाई शुरू हैत त करीब 2 वर्ष छाप बाकी रहल 7 लाख प्रति सवारी चालक अनुमति पत्र के प्राथमिकता देल जायत। हुनकर अनुसार दैनिक रूप में आब मांग के दैनिक कार्यतालिका अनुसार छपाई कयल जा सकैत अछि त छपाई शुरू भेलो पर सेवाग्राही तुरंते सवारी चालक अनुमति पत्र पाब नहि सकतनि। विभाग 1.5 वर्ष पहिने अन्य नया मशीन से प्रति घंटा 450 टा जतेक सवारी चालक अनुमति पत्र छपैत आयल अछि त 3 चरण में दैनिक 21 घंटा चालक 9000 सवारी चालक अनुमति पत्र छपने छनि, जाहि अनुसार महीना में 2.5 लाख प्रति छापल जाइत अछि। 7 लाख प्रति छाप करीब 3 महीना लागत त 3 शिफ्ट में छाप योजना रहल विभाग जानकारी देने अछि। दैनिक रूप में करीब 5000 प्रति सवारी चालक अनुमति पत्र के नया मांग अछि। नेपाली कांग्रेस काठमाडौँ के जिला सभापति के लेल मतदान सम्पन्न केलक अछि। कांग्रेस के 14 महाधिवेशन अंतर्गत कांग्रेस काठमाडौँ के जिला सभापति के लेल रवि दिन काठमाडौँ के राष्ट्रीय सभागृह में मतदान सम्पन्न केने अछि। काठमाडौँ में नेता प्रकाश मान सिंह आ केंद्रीय सदस्य गगन थापा पक्ष संयुक्त रूप में पैनल बनौने छलनि। काठमाडौँ में सिंह थापा पक्ष से अखन के सभापति कृष्ण सबूज बानिया आ पूर्व महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला समूह के नेता उपेंद्र कार्की सभापति के उम्मीदवारी देने छलथि। बनिया काठमाडौँ सभापति में दोहरावत तैयारी में छनि त कार्की एहिसँ पहिने काठमाडौँ क्षेत्र नंबर 2 के सभापति छलनि। 13 महाधिवेशन में पार्टी सभापति शेर बहादुर देवा समूह के समर्थन में बानिया काठमाडौँ जिला सभापति निर्वाचित भेल छलथि। 14 महाधिवेशन में काठमाडौँ कांग्रेस में समीकरण बदल हैत। कांग्रेस के जारी अधिवेशन में काठमाडौँ में प्रकाशमान गगन एकेटा समूह में छनि त संस्थापन समूह आ पूर्व महामंत्री कृष्ण प्रसाद सिटौला समूह के नेता एक ठाम में देखल गेल छनि। कांग्रेस के 14 महाधिवेशन के लेल 2टा वा वैसँ बेसी निर्वाचन क्षेत्र रहल जिला में अगहन 10 गते से अधिवेशन भ रहल अछि। तहिना काठमाडौँ में रवि दिन भेल अछि। एकमात्र संघीय निर्वाचन क्षेत्र भेल जिला समय अगहन 6 गते जिला अधिवेशन सम्पन्न कयल गेल छल। दक्षिण अफ्रीका में देखल गेल कोरोना के नया वेरिएंट ओमिक्रोन के जोखिम बढ़लाक बाद नेपाल में सेहो उच्च सतर्कता अपनाओल गेल अछि। दक्षिण अफ्रीका, हांगकांग लगायत के देश में देखल गेल वेरिएंट नेपाल में सेहो आवश्यक उच्च जोखिम देखैत विज्ञ सब सतर्कता अपनाब आग्रह केने छनि। नया वेरिएंट के रोकथाम तथा पूर्व तैयारी के लेल सरकार सीमा नाका में कड़ाई तथा सुरक्षित हवाई उड़ान संबंध में आज आवश्यक निर्णय कर जानकारी देलनि। सीमा नाका में कड़ाई तथा अंतर्राष्ट्रीय उड़ान संबंध में निर्णय कर लेल कोविड-19 संकट व्यवस्थापन समन्वय समिति सीसीएमसी के बैसार बैसल लागल अछि। पछिला समय दक्षिण अफ्रीका में देखल गेल कोरोना वायरस के नया वेरिएंट नेपाल में सेहो आवश्यक कहि कऽ स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जन स्वास्थ्य के मापदंड पूर्ण रूप में पालना कर सब गोटे संग आग्रह केने छथि। नया वेरिएंट के जोखिम के कारण दक्षिण अफ्रीका होइत नेपाल आबऽ लागल यात्रु के अनिवार्य रूप में क्वारेंटीन में राखब विषय में मंत्रालय कड़ाई के साथ कार्यान्वयन करत जानकारी देलनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।